जकरा घर में रहते बेटी पुतोह रहते आ तकर साउस झाड़ू लगैते बर्तन बास मानते आय खाना बनैते कोन कोन लीला भ रहल छै हमरा घर में से नहीं जाय। दिन रात हमरा बेटा पुतोह में बनबे नहीं करै छै। केहन आबि अखनी ड्यूटी पर जाइ छी तखनी खाली काई कट कट काई कट कट करत रहै है। हैं कथी है मोबाइल में कथी है कथी नहीं से गाड़ी मोबाइल लेते हैं गरीब से गरीब के घर में बड़का हमरा नहीं चाहिए मोबाइल। एकरा देखै छै मोबाइल पर मोगी सब बिगड़ जाय है कथी कहां सब देखत रहै है। अहाँ एकटा छोटका मोबाइल ल लिअ जैसे हमरा अहाँ के गप हो सके। कनिया हमरा एकटा बड़का मोबाइल अहाँ जे मोबाइल ल मोबाइल करै छियै फेर हमरा सबके एते उमर बीत गेलै हां कहियो बात करे के रहै छै त देखै छै केकरो से मांगि लै छियै आ एकर बात करै। ई त सबेरे सकाल चलि जेथिन टुनकी में एकर की मतलब पाछा पाछा हमहूँ चलि जाउ। हां कनिया सब सरदा में आग लगा लिया नहीं कनिया त जेहन लोग के साउस करै छै साउस माय करै छै वएह संस्कार जे छै से लोग बेटा बेटी त समयक समयक यानी ओहने चलै छै ओहि हिसाब से चलि गए। तखन पैसा कौड़ी छै एक पैसा में होइ छै मोबाइल जहाँ के हमर बेटा खरीद एक पैसा में हो चाहे 10 पैसा में हो हमरा त बड़का मोबाइल चाही त चाही। तोरा ना चाही लेकिन हम खरीद देबो तब ना तोरा चाही तब ना तोरा चाही गे नहीं खरीद सपना नहीं देख मोबाइल के देख सपना देख नहीं झगड़ा दोसर छोरी मगी सब जे मोबाइल पर बतियाइत रह वीडियो कॉल छोरा मर्दवा से बुझै छी तो नहीं किन देबे मोबाइल त की हम घर में खुशी खुशी रह देबो ककरो। हां त कथी करबी कथी करबी तू घर कनिया के कोन मगी छोरी अहाँ के सिखैलक हन। हां टोल पड़ोस हिन बैना बाटा जाय छथि आ हमरा सिखा देलकै कोनो खोजा दो कि मैं अहाँ के सिखा के भेजलक हन। ए हमरा बे के नाम नहीं लिहत से कह दै छी सही के छै दोसर के रहै छै तेना नहीं कहै छै घर बुझे दिन रात हमरा से रात के सुते ला जाइ छी त बिछौना पर त झगड़ा करत रहैया कथी ले मोबाइल ले। हे भगवान आ मोबाइल नहीं जकरा छै तकर जीवन नहीं बीतै छै। नहीं रोटी केना बीतै छी केना बीतै छी ओकरे से पूछथुन गा ना आई अंगने ओई अंगने रनक चरखा भेल जाइ छी 5 रुपया दे बात करा दे 5 रुपया दे बात करा दे। आ केकरा से बात करबे केकरा से भाई हमर बेटा एतै छै आ केकरा से लोक रहै छै पर परदेश में से आ रहै छै। अभी कपड़ा दुकान में काज करै छथिन त कखनो जे काज होइ छैन बात करऽ के लेल आधार आ पेन कार्ड के लेल त मालिक के एकरा फोन करै छथिन ना दोसर के अंगना जाके त की करबै बात होय है ना चल रहतिन त अंगना में सब बतियाइत लोग जानतै कि नहीं जानतै की गप करै छी की नहीं करै छै। ए कनिया जँ दोसर से काज निकलिए जाइ छै त अपना ल के कोन फायदा छै कोन हमरा 2 घंटा गप करऽ के दोसर के सुख केते दिन दोसर के सुख केते दिन सब जे एहने सोचे लगतै कि दोसर से काज चलि जाइ छै त अपन खर्चा करके की फायदा। एक दिन एहन होतै ककरो घर में मोबाइल नहीं रहतै कोनो चीज नहीं रहतै। ये कनिया बात हेबे करतै लेकिन एना हाथ अहाँ के मोबाइल नहीं एतै घर में बुझली ने मोबाइल नहीं एतै त नहीं एतै जोरे काम पर दुकान पर 2 पैसा में मोबाइल अबै छै। देखी देखी रे मंगला मार खा के देटै मार खा के खाली देटै का जुराइ छौ न बुढ़वा बुढ़िया के का जुराइ छौ न बर्फ के पानी जाइ छौ न। जरूर अहाँ के क्यों जे छै से कान चढ़ेलक कनिया कान चढ़ेलक हमरा बुझाय कोनो छोरा मर्दवासी फसल ते दुआरे वीडियो कॉल बात करत मोबाइल से। हां अहीं के कहले केला मोबाइल केला जिद कर मोबाइल केला जिद कर ने उ 2-400 में जे दै छै छोटका एतगो मोबाइल कोनो सेकंड हैंड पागल छी। अच्छा ठीक है छोटका मोबाइल छोटका मोबाइल छै त बात करैला। हां ओ 700-800 छोटका मोबाइल लेबै त हम अपना पास में रखबै ई जे कहते जे हमरा हाथ में दे त अपना हाथ में 10 छोटका मोबाइल अहाँ अपना पास रखू हमरा बड़का मोबाइल चाहिए एते दैया के दैया ये कनिया कहै छै जतनी चादर है उतने टांग फैलाबी ओते पाइ छै ओ बड़का मोबाइल के लेल बड़का एते पाइयो लागै छै ने कतऽ से देते पाइ। कपड़ा दुकान में काज करै छी 8-9 हजार रुपया के महीना दे ई भ गेल मोन के दुकान वाला के दै छी दूध वाला के पाइ दै छी बहुत देते त 18,000 में बढ़िया कंपनी के मोबाइल हो 18,000 रुपया के जे हम मोबाइल लेबै बाप देखले छ बाप देखले छ 18,000 हमरा घर में हमरा बाप पर नहीं जान सके करू त कहाँ के रहै बाप के बेटा त 8,000 कमाइ छै हमर घर परिवार से छै कुटिया धर ले छै कमाइ हमरा लेट भ रहल ते मोबाइल नहीं ई कोन लीला क दलु हन 8,000 हमर बेटा कामे करै छै ओहि में घर परिवार चलबै छै आ केना के 18,000 के हम मोबाइल दे एक काम करू अपना बाप 2 महीना काज करते तैयो नहीं हमर हेतै बाप कर्जा खा दे छी हमर बाप बाप रे एगो फारी सरकार रहे से त ओतऽ से विदागरी नहीं करैत रहे बुढ़वा मोच वाला हैं पारी खोलवा ले लगता विदागरी ससुर छै ससुर लगे ना बजबै ससुर से इज्जत बना के रखतै ना हैं मुंह में हक बाबा वाला ससुर रहती त ओकरा की हाथ में पगड़ी चढ़ा देबै। रे मनसा गेलही रहता जे बड़ नीक जे छै से हमर सुंदरी पुतो छै बेस सुंदरी आ मुंह में हेक देलको ने ठीक कइलको जेहन करनी तेहन भरनी टाटी ई बात है। अरे जहिया एलै तहिये खाने छलियो हा हां आ कि कांच करची के जेना लीवा के रखबी ना तेना लीवल रहतो। हां तै समय त जे छै से बड मन लगै छलो हा कनिया बड़ मन लगै छलै। आब कर चीज जे सुइ गेलो तकरा ओना त साउस में जे छै बदला में रहै छै हम जा ओकरा से गारि मारि सुनै ले जेना तू अब मुंह में हगबै त हम झट्टा नै उखाड़ै कहि दही ओकरा मोबाइल नहीं एतै त नहीं एतै देखै छियै जा के अरे भौजी भेलै से की यौ जाउ दुकान छै यौ हमर खेसारी मौसरी हम अपने दुकान पर जा रहल छी मोबाइल दुकान खोले के है की कहै छी ओइ दिन कते मीठ मीठ बात बोल के लेलिए हां कि बुआ पैसा नहीं है अखन मोबाइल अहाँ the दिया आ मोबाइल त हमरा लग ढेरिए रहे से त बुझते छियै हां आ ओ महंगा वाला मोबाइल लेली छलै 21000 वाला अहाँ त महंगा वाला मोबाइल लेलिए त हम गांव से भाग गेलिए से पर हमरा बहिन के बियाह भ गेलै बुझलिए ओइ में नतपुरे में पैसा लागि गेलै बहिन के बियाह में बुझलिए ओकर बहिन जेठ बहिन से ओइ दिन कहि दी दिन के टाइम लागल हमरा त बुझाल कुछ दिन में हम अगला के पैसा दै छै तब न हम मोबाइल लाबै छी हम एहि दुआरे अहाँ के नहीं कहली जे हम की कहलिए the देबै पैसा लग हमरा बहिन के दिन नहीं ठेकल रहे बियाह त ठीक भेल बताओ ओइ में 9000 देलिए ना सब पूरा बाकीए दिन नहीं ठेकल रहे आब त देखै छियै बियाह दान भ गेलै दिन ठेका गेलै त आब त उ काम देखतिए कि ई काम देखतिए से मतलब हमर काम नहीं देखबै से ना काम केना नहीं देखबै आब ई बियाह वाला बियाह दोबारा होतै से पहिले कहू जे देतिए से त ओकरा ओही में देतिए ना तै दुआरे अहाँ के पैसा नहीं देलिए अहाँ के हम 15 दिन में पैसा ल के the आबै छी व्यवस्था क के बुझलिए अहाँ टेंशन कैला लै छी जे पाइ नहीं देबै टेंशन केना नहीं लेबै हम जे ककरा जकरा से खरीदै छियै मोबाइल हम त फ्री में नहीं आबै है फ्री में कहूं आबै कहां कहां से लाबै छियै तब स्टॉक करै छियै अरे त जे एते दिन केली त आरो करू 15 दिन त 15 दिन के नाम कहि रहल छी ना अहाँ के एक जुबान में हम पैसा the आब आ पूरा एके बेर देबै बुझलिए एके बेर देबै 22000 के बाद और पैसा त दैये देने छियै से पहिले कहू कम में बेच है उ त तुरंत भ जात हां भैया के फोन करबे त तुरंत the जात त जे कुछ बाकी अरे भैया के फोन करबे यौ काम के बहुते अथी छै ने घर में जकरा बड रहे तकरा बड खर्चा रहे छै नहीं बुझै छै हां मोबाइल दुकान खर्चा हमरा से ज्यादा ककरा होत के नहीं होते खर्चा हम कहिए जे कोठी में भरल है रुपया बैंक में बैलेंस में से पहिले कहू ना कि सब के जरूरी पड़े छै 15 दिन हां 15 दिन के कहै छी 15 दिन में अहाँ के पैसा हम दुकान पर क देब अहाँ के आबे के नौबत नहीं आत बुझलिए अच्छा बात छी आ नहीं देलिए बुझलिए त हम मोबाइल जब्ती क ले मोबाइल ल ले त हम नहीं देब तहन ना कि देब त अहाँ जब्ती क लेबै देबे त की हम पागल छियै त दोसर मोबाइल हम ही उठा के ल आनब नै ओहन हम पागल नै छी हां पागल नै छी त हम बढ़िया से बना देब लड़ाई क लेली काका अरे हिनके खोजै छलियै बुझलखिन गोर लगै छियन कहलियन कि जे देखथुन कोनो बात बूढ़ बुजुर्ग छथिन त हिनके न कहबै दोसर ककरा जेबै कहै ले बुझलखिन हां कलुआ नहीं छै ओकरा दोकान से किस्ती पर 22000 में मोबाइल ल लेलिए बुझलखिन आ हमरा हिनका नहीं बुझल छै हिनका से चोरा के आ पैसा नहीं देलिए हन बहिन के बियाह भ गेलै नतापुरे में पैसा लागि गेलै एमरो एमरो घर में जे कऽ लेती उलट कह की चाहे छै हमरा से बात ने जते रामायण हमरा की हमरा ते समय अछि रामायण नहीं काका बचै छियन ई कहै छियन जे हिनका छन रुपैया त हमरा दौथ 15000 रुपैया अच्छा आ हमरा होइ छै पैसा न त हिनका चुपचाप हम the अयलहुँ बुझलखिन जे ई नहि बुझथिन नहि तऽ तेहन छथिन देखै छथिन हमरा तऽ काटि कऽ गारि देथिन चुपे चापे दिअ हँ सएह न सबके मतलब नहि कहथिन हमरा घरवला के नहि कहथिन नहीं नहीं बुझलखिन एकटा काज करऽ न की कहब बोरा तोरा अनने छ बोरा कैला अनबै ओहि पहिले बोरा अनबै हमरा एहिठाम चल बुझल न हमरा एकटा गाछ छै पाइ के तकरा हना हना कऽ डोलेबै न हाँ त जते जरूरी छ बीछ लिया बोरा में करे बुढ़वा सबके पैसा दै छथिन आ हमरा कहै छथिन गाछ के डोलेबै आ बोरा झोरा लना ना केला बोलै छथिन से कहत हमरा कहियो रखने पैसा दे मोबाइल किनै लाई ए मोबाइल के एते शौक लागल छ त मोबाइल ल लेने छियै केना बोलै छथिन मोबाइल के शौक लागल छ पहिलुका मोबाइल फूट गेलै बौआ फोड़ देलकै त की कोन जरूरी मोबाइल के अरे मोबाइल 15-20 हजार रुपैया किस्ती पर लेब अरे मोबाइले से सब कुछ होइ छै आइ काल्हि त बैठल रहै छथिन हां हां ठीके कहल देश के वीडियो कॉलिंग क के देखै छथिन हर चीज नेट पर आबै छै देखै छथिन के देखै छथिन से पहिले कहत हैं और बहुत किछ होइ छै हमरा हे मोबाइल नहीं रखने छी लेकिन सबटा बुझै छी बहुत किछ रहै छै बहुत कुछ रहै छै हम सब बहुत कुछ नहीं देखै छियै बुढ़वा बता भ गेल सठिया गेल के दिमाग हिनकर खराब भ गेल काल के जे देखा सुना में एते सुंदर हां पेहने ओढ़ने रहतिया मोबाइल किस्ती पर लेलहुं हां काका पाइ दिया देखियो त जुलुम क देले पाइ मांग नहीं दै के छन त तोरा ओहिठाम यदि कोई मरैत रहता हां हुक हुक रहता डॉक्टर के जरूरी पड़त ओइ में पाइ अच्छा से दर मोबाइल के ले अपना मर जइयो हम मोबाइल विरोधी छी हमरा मोबाइल तो मोबाइल पाइ नहीं और कोन बुढ़वा से मांग लिए पैसा हम मांगने छलियै मांगला कथिला हम केने गेलै एते रामायण भागवत पहुंच लगता ना इज्जत घर वाला से चोरा के ले लिए किस्ती पर ले लिए कलुआ से ले लिए ललुआ से ले लिए दे दिया पाइ कलुआ से ले लिए चमकै छै चमकै छै चमकी बीमारी पकड़ने छन हिनका कते कते घर में होइत रहै छै लीला से की करी यौ बौआ यौ की कहलहुँ की जे कनी हमे अपना माय से बात करबे से कने एक रति मोबाइल दिअ त। ए अभियो के जमाना में मोबाइल मांग के लोग बात करे है। हाँ, खरीद लिया ऐसे बढ़िया। नहीं बुआ हैया नंबर छै कन दिअ ने। मोबाइल तो ना हम दुकाने पर छोड़ के आयल छी, लेकिन मोबाइल अखन जोर में नहीं रही तो बातो करा देती। ऐसा मोबाइल खरीद ले, हम ही तो मोबाइल बेचे छिए त खरीद किया नहीं होय है बौआ। आ सस्तो में देब। पाई के अखन दिकदारी छै, नहीं छै पैसा कौड़ी। आ देखबे करै छै चाचा के 5-7 हजार नहीं है, लोन पर फोन दऽ देब। 5-7 हजार 500 रुपया घर में छै। चाचा के देखबे करै छै कते तबियत खराब रहै छै त वही सब इलाज 500 वाला रखै छिए, छोटका मोबाइल 500 वाला। 500 वाला? हां बौआ अखन हेते हेते त 1-2 महीना में छै ने ओ पैसा आर जमा करै छियै त 500 वाला हमरा मोबाइल दिया दे। दिया नहीं दा, हम ही देबे, हम बेचे छी, हमरा लग दुकान पर है। दुकान कोई जगह दुकान ये? अरे दुकान दरभंगा नहीं है। हां हां वही तो है। ठीक छै त हमें, लेकिन अखन के हमरा जरूरी नहीं, बात अखन नहीं है मोबाइल बुझलिए ना। बात हमरा करावे में हम तो कते कस्टमर के बात करबा, कते आदमी के करबा। कहलौं की ई बात कतो नहीं बाजबै जे ललमुनिया चाची हमरा से मोबाइल मांगे छले, नहीं त सब हमरा हंसे दुसैत रहैया की बताओ। हमरा तो अपने खराब लगा कि अभी के मोबाइल लेकिन मांगे, नहीं बाजबै कतो बुआ। कैला मांग खरीदे नहीं होय। एकटा झाड़ू कहै छियै मनसा के उम्हर से नेने अतै, से नहि नेने अबै छै। सब तऽ बुझाइत रहै छै जेना बुढ़वा बुढ़िया सब हमरे। कनिया अरे झाड़ूए बन्है छी, बैठू ने। टूटि गेल झाड़ू? हाँ खुलि गेल छलै। कनिया ये एकटा बड़ बेगरता है बुझलियै। की की कहै छी, सम्हारि दैती तऽ अहाँ सनके गुण नहि मानती बुझलियै। देखियौ बेगरता ई छै जे बौआ हमर मोबाइल फोड़ि देलकै बुझलियै। तऽ मोबाइल की कहै छै लऽ लेलियै हिनकासँ चोरा कऽ। घंटियो काकासँ पैसा मंगलियै हन, बुढ़बा तते बात कहऽ लगल मोबाइलमे लोक की की देखै छै नहि करै छै। तऽ मंगला बुआ तऽ काम करै छथिन तऽ चोरुका पाइ रखने छी तऽ लिअ ने, से कहू पहिले दऽ देबै दोकानवलाके, नहि तऽ बेसी जरल पर आग नहि देत हमरा। की भऽ गेल अहाँके जरल पर आगि दऽ देलहुँ? से कमाइ छी तऽ बाप मदारी के दै छी कि हमरे दै छी? तऽ कनिया छियै तऽ अहाँके तऽ किछु ने किछु दैत होत। हमरा मोबाइल लेबे के है से अखनी तकले हमरा कहै छियै जे देखियौ कनिया केना बजै छियै, ये जकरे मन पबै है तकरे लगमे लोक आबै छै। बाप रे बाप, बुझलियै मन खराब अछि तैं एना बजै छी। मन की कनिते कनिते हमरा बुझाइए जेना मन आकछ हो गेल है। तऽ कानै छी कथी लए से कहू? मोबाइल किनला हमरा घरमे डरामा होइ छै। मनसा कमाइ छै तऽ हमरा मोबाइल नहि कीन देतै? तऽ किया ने कीन देतै, कीन देतै नहि से कहू ने पहिले। देखियौ कते एकर तबियत खराब छै। अहीन जे हमरा से पाइ मांगलथिन ने, हिनका अपना विचार नहि छनि कि हमर गार्जियन हमर सास ससुर छै। सुनो तऽ सुनू, अहाँके सास ससुर गार्जियन बुझलियै, लेकिन अहाँसँ एहि दुआरे मांगै लए एलहुँ हन जे अहाँ ककरो कहबै नहि। बुढ़बासँ मांगली हन तऽ बुढ़बा नहि देलक है। बुढ़बा 10टा बात कहलक जे मोबाइल लेलहुँ की देखै छै नहि देखै छै, कथी करब मोबाइल लऽ कऽ फल्लाँ चिन्ना दुनिआँके बाजल है बुझलियै। ताहि दुआरे हम अहाँ लगमे एली हन। हमरा कमा के नहि दै छै, हमरा सास ससुरके कमा के दै छै बुझलन। तऽ अहाँके कमा कऽ नहि दैया, घरवाली छियै अहाँ तऽ सबटा माइए बाप सबटा हमरे दऽ दै छै। दरमाहा उठा के आनै छै हमरे दऽ दै छै। दरमाहा उठा कऽ नहि अबै, अहाँके मन पेली तब ने अहाँ लग। हमरा एते दिन से कहै छै मोबाइल किनै के ये से घरमे डरामा भऽ रहल है मोबाइल ला। हमरा पैसा दिअ, कर्जा लेके मोबाइल लेबऽ के कोन जरूरी छै? तऽ कर्जा लऽ कऽ मोबाइल लेबऽ के जे मर्द देखलकै जे घरमे मोबाइल छै फोड़ देलकै ओहि लए लऽ लेलियै तऽ बाजतै नहि से पहिले कहू ने। तऽ अपन घरवाला कमाइ छै से लुटी लागि जाइ छै? लुटी फेर लुटी के बात तऽ बाजऽ सकै छै। लुटी लागि जाइ छै, गंगाइया धऽ लै छै। तोरे धोले हो करौआ धोले हो सबटा। अंगना में आके लड़ाई करा के सारा बंद पछिया देलौ पागल के देखले नहीं के मोबाइल दै छी। निर्लज्जी बेशर्मी कहाँ के रहतै छै? शरम नाम के पता नहीं शरम तोरा नहीं छौ। कोन खानदान के धिया पुता छै? धिया पुता जन्मले छै अपना अपना बनेने के जब चखा बेच के जाई ना धिया पुता हमरा त निकल छै। निकल निकल हमरा अंगना त सतवार ना से झाटि के विदा क देबो। सनिया हेरा बियाही सन छै अरिया खन रोग भेल आगे। हमरा मोबाइल लागी डरामा होइया घर में। कर्जा दिया ना बेटा के मोबाइल कीन देब, टुनकी में नहीं लगा देबू बेटा के तोरा। यौ बुआ यौ की अहाँके खोजै छी बुझलियै। अहाँके घरैयो गेल छली, घरे गेल छली। देखियौ एगो मोबाइल बौआ फोड़ि देलकै, ओ मोबाइल लेलियै तऽ हिनकासँ तऽ चोरा कऽ लेलियै। तऽ पाइ जे देबै तऽ हिनकासँ चोराइए कऽ ने देबै से पहिले कहू। गेलियै हन अहाँ कनिया लगमे जे कनिया ये मंगला बौआ कमाइ है अछि किछु पैसा तऽ लऽ कऽ दिअ। ताहि लए जे कनिया गरियेलक आ लोल ठोर चमकौलक से की पूछू। एहने लोकके लोक कहै छै तऽ कहै छै कहाँ से देत पाइ रहतै तब ने उ देत। तऽ कनिया मनिया कतऽ से देत? सुनू ने कहैत ने जे हमरा नहि अछि पैसा, अहाँसँ मङ्गली हन तऽ अहाँ की कहै छै कहबै ने जे हमरा भौजी नहि यऽ पैसा है, आ कि हमरा गाड़ि पढ़बै ताहिसँ पाइ भऽ जेतै, एहिसँ अहाँ दऽ देब हमरा लऽ कऽ से पहिले। देखियौ हमरा पाइ उ नहीं है, अभी महीना लगे में 4-5 दिन बाकी है, आ जब तक महीना नहीं लगे तब तक हमरा कोई पैसा नहीं दै है। बुझलियै जतऽ काज करै छी। तऽ सुनू ने बौआ, काज करै छी तऽ आरो कतौ तऽ रखनहियो तखनहियो हेबै ने पैसा? कतौ नहि रखने छी हम। कतऽ हमर बाबू है गार्जियन, हम नहि रुपया के गार्जियन छी। जब हम बाबू खुट्टा जिंदा है तऽ हम रुपया की करबै? जते कमाइ छै सब बाबू के दै छियै आ बाबू अपन जकरा जकरा दै के रहै से दै। तऽ सब पैसा बाबू के नहि, अपना तऽ माने पॉकेटो खर्चा ला ई सब ला तऽ रखैत हेबै ने। कनिया अछि तऽ कनियो ला तऽ किछु रखैत हेबै। कुछो नहि रखै छै कनिया, कथी लेतै? सिंघार पेटार में आइ नहि दै है, घर में चावल दालि गेहूँ सब रहबे करे है, खाना बनबे खाए, कथी खेतै? रसगुल्ला पनतो बा। तैयो अहाँ घर वाला छियै, किछु खाइए के मन भेलै, किछु लइए के मन भेलै तऽ फलाँ चीज नेने आबै छी। नहि, से हमरा रखै छै, करै छै ने। हम नहि रखै छियै रुपैआ, दुआरे मंगली हन अहाँ सब, बुझलियै? आ कनियो कनिया जे बाजल है, हम नहि बुझै छलियै अहाँके कनिया। अहाँ कते ढीठ छियै जब घर वाला से चोरा के मोबाइल खरीदै छियै। घर वाला के पता चले तऽ की करतै? मारत पीटत के नहि? मारबे पिटबे करथिन की कर, लेकिन बौआ फोड़ि देलकै ने यौ। बहिन के बियाह भेलै, ओहिमे पैसा लागि गेलै। आब की करियै? करिकबा के दोकान से लेने छियै, बुझलियै? कलुआ दोकान नहि है, ओकरे दोकान से। आब खोजे है रोज रोज जे पैसा हमर देली, पैसा हमर देली। आब की कहबै से कहू पहिले। ताहि दुआरे करिकबे के कहियो ना कुछ दऽ देत पाइ, ओकरे कहि दे, ओकरा बाद में दैत लेत रहब। करिकबा के केना कहबै पैसा दे? घंटी काका हो, काकी मिलल रहा हमरा रास्ता में, बुझल हक? तऽ कहै छलै हमरा मोबाइल के जरूरी है। पहिले तऽ हमरा कहलकै कि कनि फोन दिअ, बात करे के है, बुझल? हाँ। तऽ अगर फोन तोन लैके है तऽ अभी ऑफर निकलले हन, 15,000 है आ 1,000 हम छोड़ि देबऽ, 14,000 में मोबाइल, बुझल हक? सस्ता, आ गाँव के छियै, और छूट कऽ देबऽ, ज्यादा होतै तऽ 500 आरो दऽ देबऽ। हमरा एकटा चीज कहतौ, मोबाइल कथी छै? अमृत दवाइ जे ओ नहि लेबै नहि खेबै तऽ मरि जेतै। पुराना ख्यालात के आदमी छै, पुराना। आ अब भी के एहन ककरा मोबाइल नहीं, बता बता। नहि नहि, दुनिया के की छै? हाँ रे बौआ, मोन तऽ बड्ड होइ छै, बुझली ना? लेकिन मोन भेलासँ किछु नहि होइ छै। मोन के बदमाशी छै। मोबाइल भऽ गेलौ, टीवी भऽ गेलौ, हाँ ई सब मोन के बदमाशी छै। नहीं लग गाँव घर के छलियै, कहले सस्ता सुविधा में दऽ देबऽ। काकी टोकल के तैं कहबो के हमरा तऽ बुझल मोबाइल होता तोरा। आ तोहर जे छै ई जे छौ ने सबके पटिया नहि। हाँ तऽ हमर तऽ कामे है, हम बेचै छी मोबाइल, तऽ हम कहबै नहि तऽ बिकतै केना? एहन लोभ में नहीं पड़बौ रे, नहीं तऽ कतेक चूना लगा देतौ ना। ई जे सबके भेटै छौ आ कहै छी मोबाइल लऽ लिअ, सबके आधार कार्ड पेन कार्ड, बुझल हँ? मोबाइल नंबर लऽ लै छियै, ओना नहि दै छियै हम। अमृत छै मोबाइल, फेर अमृत छै, बिगड़ऽ के लेल मोबाइल लेतै। तोरा नहि जरूरी, ककरो बात करे के जरूरी नहि पड़े है। जरूरत पड़तै तऽ कतौ जेबै, ककरो देबै 2 टका 4 टका 5 टका देबै, बात कऽ लेबै। कथी लए हम 14-15 हजार? ओहि घड़ी में जे बात नहि करा देतौ तऽ केहन मन होता? ए पाइ के लोभ ककरा नहि होइ छै? आँय आइ काल्हि 5 रुपया एक गुटखा खा के लोग थूक दे, बुझला कि नहि? तोरा से मंगै छी, तोरा से मंगै छियौ। हमरा से किया मांगबा? आ मांगबा तऽ बातो नहि करा देबा। हम अगर बात कराइए देबै तऽ हमरा से कोई मोबाइले नहि खरीदते। मोबाइल कीन लिया, सलाह देलियै। एकटा बात कहि देलियौ, हमरा घर में ककरो ई सब बुद्धि नहि दियै, नहि तऽ जहिया पता चलि जेतौ। तोरा कहला से हम नहीं देबे, हमरा तो बेचे के है। तू खरीदता, तोहर बेटा खरीदे, तोहर घर वाली खरीदे। भगवान सकल तेहने बनेने छौ। हाँ और सकल बना देबो हम। सकल पर नहीं जा, तोरो मोबाइल पैसा हमरा है। देखै छी आब आरो ककरो कहबै काकी। हाँ कतऽ विदा भऽ गेल कथिया लऽ कऽ? कतऽ देखै नहि छियै कतऽ जाइ छै? छिट्टा लऽ कऽ जाइके मतलब की भेलै? खेते पथार नहि जीबै? खेत पथार तऽ छिट्टा लऽ कऽ अनेको रङ्गके काज। एखन गहूँमक समय छै, लोक गहूँम अथी करै छै, ताहि दुआरे पुछलियै ने, एना थोड़ी पूछि देबनि। की कहलियै ने जे पैसा छनि कनि 15,000 रुपैआ तऽ दौथ ने, बुझलखिन? यानी कि हम जे छिट्टा लऽ कऽ जाइ छियै तऽ हमरा बुझाइ पड़ैए ई बैंक छियै, एहिमे छिट्टामे पैसा लऽ कऽ जा रहल छी। देखियौ बैंकमे नहि छै तऽ घरमे जे रखने हेथिन तऽ घरमे सँ देथिन ने लऽ कऽ। घरमे जे हम पैसा रखने छियै, लगै छै जेना कमा कऽ देलियै हन। अहाँके से हमरा भेजलक रहए हमरा अकाउंट पर, से हमरा घरमे 15,000। लोक से लोक 1-200 नहि 15,000। सुनत ने, लोक से लोक पैसा मांगै छै तऽ लोके लोक कमाइए के सैया दऽ अबै छै तहने लोक पैसा दै छै एहि समाजमे, से पहिले कहौ। एना जे बजै छथिन अहाँके जे हम 15,000 रुपया देम से और अहाँके टोला मोहल्ला में नहीं हो, अहाँके से के कमाई हो ओते 20-20 हजार सुनलु हन, से कथी कमाई हो? तऽ 20-20 हजार रुपया कमाइ छै, 20-20 हजार के खर्चा छै ने। ई ने लोक से लै छथिन पैसा जेना बजै छथिन। 15,000 रुपया अगर हमरा घर में रहते रहे तऽ हमरा घर में अपने हमरा झगड़ा भऽ रहल यऽ, जे अपने हमरा जे से मोबाइल लऽ कऽ अथी भऽ रहल छी। जे हमहूँ तऽ मोबाइले लऽ मांगै छियै बेटा हमर, कतऽ कतऽ से चलते, बुझलखिन? तऽ लऽ लेने छियै। सएह बुझियौ, अहाँ आरके तऽ घरमे मोबाइलो रहए जे बेटा फोड़ि देलक हन। हमरा घरमे तऽ अखन तक मोबाइल किनेबे नहि केले हन। तऽ नहि किनलखिन, नहि खरीदथिन तऽ कतऽ से हेतै? हमसब एकर कम खा लै छियै लेकिन मोबाइल बिना नहि बनै छै। एकर के कहबै जे बात करा दिअ से पहिले एकर कम खाओ, लेकिन 15-15 हजार जे छै ने सा कर्जा उठल छै से चमचिकनी मौगी नै चमचिकनी कथी छी तोरा से कमे चमचिकनी छी बुझलियै ना। कहां गेलियै? की बात? लव खाना ला भूख लागल है। भानस भेबे निकली त गरमे गरमे दिउ आ धिकले धिकले लागत। करल ने खाना बनेलियै? मन नहीं है जेना अहाँ के मन नहीं है मोबाइल किन के तहिना हमरो मन छी चूल्हा में आग नहीं फूकल। बाप रे बाप गए गए एते मार लग हेतै त सुधरे नहीं छी एते मार लग। हां हां तू मोबाइल के लिए मर जेबही से मतलब कोई ना मोबाइल तोर सब कुछ भ गेलौ हां गे से के कोनो नहीं कहै छी रहल से लेकिन बहु के कोनो सुख नहीं पूरा करतै। एकटा मोबाइल ला हमरा एते दिन से की जानत तो यही घर में जेतबे तोर मतारी बाकी जानत करी तेतबे तोर बाप आते तेतबे तो हमरा करै छै एकटा बड़का मोबाइल ला गए तब तू मोबाइल ला के की करबही? तोरा बात करे के त छोटकी मोबाइल महीना लगा दियम छोटकी ना मोबाइल लेब त हम बड़के मोबाइल लेब। घर अंगना के सब काज क लै छी त अकेले हमरा अथी होइत रहैया मन अजीज होइत रहैया। बुढ़िया कता रहै बुढ़िया बिलाइत में रहै है हां दुनू सास पुतोह बतिया दिन का पास करबी से नै होई। सास पुतोह बतियाइ छियै बुढ़िया के दूरा पर ढाकर पैच करे से फुर्सत होय छै 10 गो मौगी लग देखी ढाकर पैच कर त हां 10 गो मौगी लग हम ढाकर पैच करै छियै आ खेती बाड़ी जाके जे छै तोहर बाप देखा जाइ छौ आ सबटा जे छै से गोबर करसी माल जाल के तोहर my आबि के करै भानसो किया नहीं खा देलियै जे धिपला धिपला बेटा खाइत। देखी खाना नहीं बनल के हन हमरा भूख लागल है। ए गे धच्चा के बेटिया के तू भानसो नहीं कैली हन सब किछ करू हम मैया के मैया बान पर पानी फेर। अरे हम जे छै बाहर करू के अब घर में करू देखी ई मोबाइल ले जेते घर में टंटा करै छै आ बंद क देलखिन घर में भनसा से ला शरम होय छै करती कथि के ला मार ने लगे है तेज जोर करे मार ने लगे तेज जोर करे मार ने लगे तेज जोर करे मार ने लगे तेज जोर की भेलै? भनसा न केलकन घर में हमरा भूख लागल है काम पर से ली हन भानस नहीं केलकै ना आ भूख ले मरल रहा सब अथी पर बच जा इंसान पर। अब बात वएह हेतै मोबाइल चाही। हमर कहना कोनो नहीं मानते त हम घर में खाना बना देबै आ ठूसल लोग के। अरे कोनो व्यवस्था क के हेतै तो जो एगो मोबाइल आनि दही कर्जो बर्जो हमरा पाई है हमरा महीना लगतै तब ना पाई देबे देतै। एने सुनू कहलहुँ कि ओहि दौनी करै ला जे पैसा उठेलियै रखने छियै उएह के मोबाइल खरीद दियौ उधारो पुधार हम दौनी गहूम के करा लेम लेकिन घर में तऽ जे छै से कल्ला बंद भऽ जेतै नहीं तऽ भऽ सकैया आइ भनसे बंद भेलै आ काल्हि के डेट में कुछो भऽ सकै छै घर में। सौंसे मोबाइल नहीं भऽ गेल ई मोबाइल नहीं भऽ गेल ई लगैया मोबाइल आब घर के संस्कार भऽ गेलै एहिके बिना जे छै ना घर चलबे नहीं करतै। अच्छा रुक कनिया कम से कम 10 दिन रुकू आ तकर पैसा के व्यवस्था क अहाँ के खरीद दै छी मोबाइल आइ खाना बनबू 10 दिन 10 दिन फेर धिपले धिपले इनका सबके क के खाय ला दिए ना मैया के मैया गए मर्दा भाई ने सुन आई कथी कहै छै हमरा पैसा जे से उठेलियै हन दौनी वाला बाप दगल छौ बाप दगल छौ पाई। हां बाप बाप समझियो नाना समझियो दादा समझियो सब जे करे के करू लेकिन हाथ जोड़ के कहै छै घर में हाथ जे छै से कल्ला नहीं करू। सब कहै छलै जे कते नीक आइ मोबाइल किन देबही काल्हि कतौ टीवी किन देला किन देबही आई से नहीं कहते खूब कच्ची टीवी किन दियाला मोबाइल देखता देला पारे नहीं मुंह बंद कर मुंह बंद कर मुंह बंद कर नहीं नहीं मार मुंह हम फोड़ दो मुंह मार मुंह बंद कर चुप रे ना नहीं गारि दै छै। कहै छै कि बेसी मारला से जे छै ना और बर्बादे भऽ जेतौ और देखै छी आखिर की केना हमरा बदलक हा एहि लऽ कऽ जाहि का मोबाइल किन दे दहन पैसा दहन जो दादी हैं ओकरो नेने जाही ओकरो ल जाइ छियै जे पसंद होतै से जाओ जाओ अब कतऽ जइयै लेकिन बेसी जितने पैसा होतै वही कलुआ नहि छौ। हां कलुआ हमरा भेटल छलै हँ ओ कहलकै कि एखन एकटा ऑफर आयल छै 1000 रुपैआ ऑफ वाला। हां 14-15 हजार में कहलकै या कोन दुकान 18,000 वाला लेते अब कोन पसंद करते जो अगर उधार पुधार होतै त लिखा दिहे दैबा हो दैबा केहन आइ काल्हि कहै छै मौगी सब कलजुगी से आबि गेलै से नहि जान हमे आर नहि रहियै साउस पुतोह हमे आर नहि रहियै कनिया मनिया। अब एकटा करू ने पाइ तऽ दऽ देलियै ने बड़ कहै छलियै पाइ दऽ दियौ आँय तब मोबाइल लेतै तऽ सबसँ पहिने बापके फोन करबै। हाँ आ कहबै 20-25 हजार रुपया पठा रे मर्दाबा हमरा जे छै से गहना गुड़िया ले तू तोरा कारण मोबाइल हमरा तोरा कारण बुझली ना बच्चा खसो दिमाग तोहर खराब भेल छौ जे कर गलती हेतै बाप करतै तऽ हमरे बेटा करतै तऽ हमरे पुतोह करतै तऽ हमरे ई मुड़ी मचरा सठिया गेलै हन अखने हम तोरा खाना खीबै छौ रुक।